बाप रे कतेक रौद है। आमके महीना है, एतेक आम फड़ल है, नमहर टिकोला नमहर भऽ गेलै जे कहियो चटनी खयली नहि। मोन होइए कनि चटनी खैती। बुढ़बा अनगुत्तीके निकलल कतऽ गेलै नहि गेलै कोइ थाहे पता नहि पबै छै। रोज एकर डेली एतने खेमा है कि सुतिकऽ उठै है, आब कतऽ जाइ है कतऽ नहि जाइ है। आ ओ बेर भऽ जाइ हइ तब अबै हइ, तब अभी अबै हइ तऽ कहै छियै जे दूटा आम ताम लैती, चटनी खाइके मन करैए। ई ओ छौड़ा जे हइ मोढ़बा, मोढ़बा कतऽ गेलै से किया नहि गेलियै रे बौआ? मोढ़बा छै, मोढ़बा कते नहि बजै हइ। ए कतऽ छै? ए निया ने बाबू, कतऽ हौ? बाबू के देखी ने, कतौ गेल होतो। तेहने तो छ तेहन तोर बाप हो, बुझलै कि नहि? देखी ने, कतौ गेल होतो बाप। फिर हल्ला करही ने, कतऽ है देखी तऽ बुआ। ए, बाप चाहो। भोर से निकले है आई कतऽ जाय बाप! भऽ क्या नहि गेलियै? की भेलो रे बौआ? मेघो। पहिला हल्ला खेल। यहाँ नहीं गेलियो से माय के पूछोगे ना। तोहर माय तऽ भरि दिन एनाहिते हल्ला करे, चौक चौराहा पर छलियै। चाह ताह पी कऽ बुझबे करै छियै, भोरे उठि कऽ हम लड्डू दोकान पर चाह पियऽ चलि जाइ छी। चलो ना घरे, चाह बना के देने छो। दूर जो बिना चीनिए के चाह रह पिया देने की कहै छै तोरो मतार के, ठीक नहि हो दिमाग। मंग हम मंगलियो तऽ नहीं देलक हमरा। नहि देलक? नहीं देलक हमरा। नहि कान, चल। मंगा दिया हमरा तऽ। चल बौआ, चल। की बुआ? आयल बाउ। ये अहाँ कतऽ छी? हम छलियै गजू चचा के दोकान पर छी। रोज के एकरा आदत है, सुति कऽ उठे या चलि जाइ तारी पिय। देखी ना गे मैं हे वही दुकान नहीं। हाँ, वही किने। समोसा ही अपने खाए चलो, हम मंगलो तो हमरा नहीं किन देलक। देखी तऽ ई बेईमान है, की कहियौ, ई लाल मोहन के रसगुल्ला खिएतै, गुलाब जामुन खिएतै या तोरा देखै छियै नहि। एको रति देखै हौ? नहि किन तो देलक। झूठ कैला बोलै छै? अरे ई छलै कीन देने, कहलकै हौ बाबा, बाहर से गेलन भोगना, बुझलियै? वएह कहलकै, बाबा गोर लगै छी। हम कहलियै खुश रह। कहलकै बाबा हौ से सिंघाड़ा खेबह? कहलियै रे बौआ, हम खा लेती बूढ़, तोरे खैला पीला नाम लै छियै। तऽ 2 गो सिंघाड़ा खेलै आ चाह एक कप खेलै गजू चचामे पी गेलै। अब तो जो, अब जो देखी काम धाम देखी। ठीक है, हम देखै छियौ। देखी काम धाम है ये, नहि सुनै छियै? की कहै छी? ये आम के महीना है। अच्छा, आम के तऽ महीना तऽ है। अब टिकलो भऽ गेलै, नमहर नमहर भऽ गेलै। टिकला तऽ नमहर नमहर भेल लिअ। जूर शीतल भऽ गेलै। कहियो भऽ गेलै। कहियो चटनी नहि खैलियै। हमरो मन करैया चटनी खाय। हँ, अपना गाछ वृक्ष तऽ है नहि। नहि है। नहि है तऽ देखियौ ने, चारि गो आम कतहु से होती तऽ लैती आ चटनी बनैती। ये। नीक से। एगो बात कहू? कथी? ये टेटरी बौआ के नहीं है, बेटखौकी के है, बेटखौकी, बेटखौकी नहीं कोई चीज है। हँ हँ एकरे में से तोड़ ले छी तोड़ा के। हँ, जाउ ने, जाउ ने। हँ, तोड़ि लेब, चारि गो आम तोड़ि लेब तऽ के कथी करतै? अच्छा ठीक है, तऽ हम जाइ छी तऽ। हँ, लेकिन नमहर नमहर लेब। ए, एकदम। की कहू, कहिया से मन होइए जे आमके चटनी खैती। आ बौआ सब कतऽ गेलै कि नहि, बौआ बड़का? ओ गेल है कतहु होते गेल। ओ जेहने अहाँ छी तेहने अहाँके बौआ है, ओहो कतहु तारिये पिए होते गेल। ठीक है, तऽ हम जाइ छी, बुझलियै, गाछ दिसन। हँ जाउ, हँ जाउ, जल्दी से आयब, जल्दी से आउ। गेलियै बुढ़बा, आब जल्दी एतै, चटनी बनेबै आइ, प्रेम से आइ चटनी बनेबै। एक भोर पानि अनलियै, आम रखै छियै, पानियो हटि गेलै। जाइ छी हम ठण्डा पानि लाबऽ, कल पर से पानि पियब ने। जाइ छी लाबऽ ठण्डा पानि कल पर। इएह कहलकै हँ, आमके टिकला तोड़ि कऽ लाबऽ, चटनी खैला हमरा बहुते दिन भऽ गेल। आइ जाइ छी, आइ चटनिएमे से आइ हम तोड़ि लेबै, तोड़ा के आइ ऐसे होतै से देखल जेतै। ए बाप रे बाप, हे बुझाइ गाछमे कते आम छै। आइ हम बुढ़ियाके चटनी पियाइए करब। बाप रे बाप, आम तऽ फड़ै है कि नहि? ये भोगे है यार। बुझाइ है 2 गो तोड़बै तऽ चटनी बुढ़ियाके खायला भऽ आइ तोड़ै छी गाछके। ये बा, कते मोटके गाछ है। अरे बाप रे बाप, चश्मो टेढ़ भऽ गेल हमरा। ये वही के कते मोटके गाछ है, हमरा होतै चढ़ल। देखै छियै कनि ठेंगासँ कोशिश कऽ कऽ होइ हइ कि नहि। ई बाप रे बाप, टुटबे नहि करै हइ। ए, नहि होइ, चढ़बे करै छी। हँ, से होतै हइ। आ, सोहरबे। कते मोटके गाछ छै, बाप रे बाप। अरे बाप रे बाप, कमर टूटि गेलै। भैया रे भैया, ए बाप रे बाप, ई आमके चटनीके चक्कर। पानि लऽ एली कल पर से, आब जाइ छी गाछीमे, गाछीमे बैठबै। पानि तऽ लऽ एलियै। ई के है गाछीमे पड़ल? देखी मारे के आम सब झाड़ि देने के छै रे बगो पता कला आम तोड़लिया मारे छै टिकला सब चीज झाड़ि देने। एना नहि झाड़ल ना टूटि। ई तऽ भात पेलवा बगो पता है क। बाप रे बाप, हम जाइ छी लाल काकी बेट फौजी के हम कहे तो रुक बगो पता, हम जाइ छी कहे तोरा घरे है बगो पता। मारे के आम सबटा झाँकि देने भी बच्चे आम ना कह सबटा आम का लात लगा झाँकि देने बुझ केना केना जाइ छी बेट फौजी के हम कहे घर में सुतब दुपहरिया के आ बुढ़वा के पठा देतौ लोके पयान करे चौकी के इहे घड़ी केहन गली से हम गिरो पड़ब बेट खौकतै गली में हम गिरो पड़ब। हम इहे घर है काकी छी, लाल काकी। ए, के छियै? निकलू ने बाहर। समा वाली छी? हाँ। कनिया, की बात? बुढ़वा जे सबटा हमर आम जे झाँटि देलक। हा, अहाँके आम तोड़लक? तऽ आम नहि तोड़ल के तऽ कथी? ये क्या नहि गेली बुढ़वा, कखनी तोड़लक ये? देखू ने, गिरल आ गाछे ला। गिर पड़ल है? गाछ रोके चली पानी लऽ कऽ तऽ हम एलिया। गदैया गदैया गए। हाँ, गिरले है का। गदैया गए, अब की होत? मारे के आम बाजार में बिकाइत रहे से कीना नहीं होई है। ये हम क्या नहीं गेली कन्या के आम तोड़ जेतै हैं? ई छाड़ा सब कहते रे बुआ, लाल मोहन छे, लाल मोहन, ई बोंगहो बेटा कत्ता है हैं? रे मरवा छे रे मरवा। हाँ, कथी भेलौ? रे बौआ, एनी अभी ना रे। रे बोंगा बेटा, तो कत्ता छी रे? मरवा छी र। कथी कहै छै मैं? रे बोंगहो बेटा, तो सब एहिना कपूते के कपूत रहबे सब दिन। पूछे समा वाली कन्या कथी कहै। अहाँके बाबू कतऽ है का? हमरा नहि मालूम। देखू तऽ हमर सबटा आम झाँटि देलक। हा, बुढ़ा गाछमे चलि गेलै। हाँ, गिरल है का, ओया डाँट टूटि गेल। कभी गेलै? हाँ, शाम क्या गेलै, कभी गेलै, हम गाछी आ उ रोपै चली। मरुआ वाली कतऽ हौ? मरवा केहन गेलै हम? रे चाल पारी न तऽ चल न, देखी न ई केना की कहीं के गाछ पर से गिर पड़लै य। ए मरवा वाली छियै, मरवा ले। करे है के? ए बुढ़वा गाछी में गिर पड़लै है। बुढ़वा केला गाछी में गिर पड़लै या, पड़लै या बुढ़वा केला गेला गाछी में से। हम तऽ घर कखनी गिरलै? कखनी गिरल से हम देखली। यार, कथी भेलै यार? हैट, ई बुढ़वा सबटा हमर आम झाँटि देला, दंड दियौ ने। बुढ़वा, बुढ़वा के कहलकै आम तोड़ऽ लागी? रे बौआ रे, चल चल चल, देखी पहिले। चल। चल चल, देख, चल देख कन्या, चल। चल। चल तो गदैया गदैया। कतऽ गिर पड़लै? की होतै? ए बुढ़िया। तऽ कहने बुढ़िया आम तोड़ऽ लागी। ए बुढ़िया कहलकै हन गेल आम तोड़ऽ। हाँ, यहाँ गेलै बूढ़ ने कोन आम खाइ के मन करे। चल चल, देखी गदिया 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 गदिया। रे बौआ रे, चल ना जल्दी, देखी ना। हम जाइते छी। क्या नहीं गेलिए रे बौआ रे, चल ना जल्दी, दूर का चल ना, दूर का। गदिया गदिया गदिया। हाँ हाँ, ये देखी रे बुआ रे, गदैया गदैया। ये कथी है? ये कथी है? ये गदैया। चुपा चुपा चुपा। अरे आम के कहने छै तोड़ऽ ये लागी? उठू ना ये। ए बुढ़िया पागल है। उहे होतै आम, किया ने गेलै ये बूढ़ उठू ने ना कोन ये। आम खाइ के मन करे। ये उठू ना गदिया रे बुआ रे, बुआ रे, नहीं बाजू। चुपा चुपा बाबू। देखिए अब कमा। ए बुढ़िया एक नंबर खच्चर है। उहे कहलकै आम तोड़ऽ लागी कोन? हम केला कहबै आम? कोन बूढ़ ने आम खाय के मन करे खाय खाय के मन कर ए तू के मरले करब दवा आय कोन आम खाय के मन कर रे छै उठा ना रे बुआ रे। कथी उठबै छी? सबटा आम अहाँके आम आम बुढ़वा आम कर छै बुढ़वा मर गेलै। मरि गेल तऽ करनी कते आम लेबा? कते आम लेब? सबटा आम झाड़ि देलकै। बुढ़वा मर हे उठा बरो हे गेल पर धेले। उठा बरो हे। गदिया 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 सबटा आम। लाठी लाठी लाठी। गदिया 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 गई केना की। देखियो त ओकरा कोन खाय के आम करे बूढ़ ने बुढ़वा ई एकरे चलते सन दाँत।